बोल बम, बोल बम। बाबा नगरिया दूर है, बाबा नगरिया दूर है। हर हर महादेव। बोल बम, बोलो बम, बोल बम। बाबा लेने चलियो हमरो अपन नगरी। एहि श्रावण मासमे सबके इच्छा रहै छनि जे बाबा हमरो बुलावा भेजैत आओर हमहूँ बाबाके नगरी पहुँची। श्रावण मासमे हमहूँ सब एहि यात्रा पर छी, बाबा बाबा धाम जा रहल छी आओर सुल्तानगंजसँ 110 किलोमीटरके एहि यात्रामे हमसब आब पहुँच गेल छी तारापुर। तारापुर जे जे दोसर पड़ाव छियै, कमरथुआ सबके दोसर पड़ाव छियनि। पहिल पड़ाव जे छै से असरगंज छियै, लेकिन चर्चित पड़ाव जे छै से तारापुर छै। एतऽ कमरथुआ सब काँवर डोलाबै छथि, सुस्ताइ छथि। 20 किलोमीटरके लगभग दूरी छै सुल्तानगंजसँ आओर ताहिके बाद फेर एतऽसँ काँवर उठाकऽ कमरथुआ सब अहिना फेर विदा होइ छथि। देख सकै छी अपने सब जे जे हुजूम छै कमरथुआके, ई देखिकऽ पता लगायल जा सकै छै जे एखनो लोकमे कतबो मॉडर्न भेल जाइ छै, ग्लोबल भेल जा रहल छै दुनिया विश्व, लेकिन एखनो जे छै लोकमे जे धर्मके प्रति, भगवानके प्रति जे श्रद्धा आओर आस्था छनि, तकरा केओ नकारि नहि सकैत अछि। आओर अपने लोकनि देखे सकै छियै जे कतेक हुजूममे लोक, हमरा लागैए कि लाखोके तादाद छै एतऽ आओर लोक एतऽ जा रहल छै। छोट की छोट की पैघ की बच्चा की बूढ़, मतलब लगभग सब गोटे देख कऽ ई आश्चर्य लागि जायत कि जे अनदिना लोक जे 1 किलोमीटर नहि चलि सकैत अछि, से ई 110 किलोमीटरके यात्रा एतऽ लोक आरामसँ तय कऽ लै छथि। आओर एकर पाछाँ बस एके एके गोटाके महिमा छनि, से छनि महादेवके। वएह देवादिदेव महादेव जे कहल जाइ छै जे औढरदानी छथि, आओर ओ सचमे औढरदानी छथि। नहि तऽ जे जे पैर 1 किलोमीटरके यात्रा नहि कऽ सकैत अछि, से 110 किलोमीटर केना चलि लैत अछि? आओर ताहिमे केओ केओ दण्ड प्रणाम कऽ कऽ सेहो जा रहल छथि, तऽ कतेक बड़का मतलब साहस चाही आओर कतेक ओहिमे शक्ति चाही जे पूरा 110 किलोमीटर तक दण्ड प्रणाम कऽ कऽ चलि रहल छथि। तऽ हम कोशिश करब जे किछु कमरथुआ सबसँ सेहो बात करी जे कतेक दूरसँ ओसभ आबि रहल छथि आओर कए सालसँ ओसभ आबि रहल छथि। आओर ई भक्तिके जे छै से असीम कृपा छनि भगवानके, से अपने सब देख सकै छियै। कतऽसँ आबि रहल छी अहाँ? कतऽसँ आबि रहल छी? आज ही चले हैं सुल्तानगंज से। सुल्तानगंज से। घर कतऽ अछि? बिहार है, लखीसराय है ना, वहीं से। कए सालसँ आबै छी? नहीं, दूसरा बार आए हैं। दोसर बेर। हाँ। अच्छा। देख सकै छियै जे सुल्तानगंजसँ आइ चललथि है, कहि रहल छथि, आओर लगभग ई सब सोम दिन पहुँचऽ के जे छै से अथी केने हेतथि मोनमे जे सोम दिन सोमवारी के ई सब जल ढारतथि। आओर देख सकै छी अपने सब, हम कोशिश करै छी किछु गोटेसँ आओर बात करी। कतऽसँ एलियै है? घर कतऽ छै? पाकुड़ जिला। पाकुड़ जिला। आइ कांवर आज उठाए हैं? आइ उठेलियै? शाम को। जल कहिया ढारबै? सोमवार। सोमवार। तऽ देख सकै छी अपने सब जे पाकुड़ जिलासँ एलथि है आओर पश्चिम बंगाल से ज्योतिन राम। कतऽ? पश्चिम बंगाल से ज्योतिन राम, दालकोला से। पश्चिम बंगाल से। करंदी थाना से। जल कहिया चढ़ेबै? सोमवार के। सोमवार के। हाँ। देख सकै छियै जे पश्चिम बंगालसँ एलथि है, बंगाली छथि, लेकिन हमर मैथिली भाषा जे छै से बखूबी बुझि रहल छथि। आओर ई सोचि सकै छियै जे चाहे ओ पश्चिम बंगालसँ, उत्तर प्रदेशसँ, जगह जगहसँ लोक आबि रहल छथि। कतऽसँ एलियै? घर कतऽ छै घर? देवासी। आँय? जमुई जिला। जमुई जिला। आ जल कहिया चढ़ेबै? सोमवार को। सोमवार के। आइ कांवर उठेलियै सुल्तानगंज से? कए सालसँ आबै छियै? 2 साल एक बार आए थे 2019 में। 2019 में, ई दोसर साल छै। देख सकै छियै जे सब लगभग 2 सालसँ जतेक गोटेसँ बात भऽ रहल अइ, ओ सब 2 सालसँ आबै छथि। आओर ई सालोसँ, बहुत गोटे सालोसँ आबैत रहै छथि। आओर ताहिके बाद जे छै तैयो भक्ति जे छै, चाहे बूढ़ भऽ गेलखिन, 60-65 सालके उमरके बाबा सबके सेहो देखलियनि हँ जे काँवर लऽ कऽ एकदम दनादन चलि रहल छथि। आओर ई ताकत जे छै से भोले बाबा दै छथिन, आओर किछु नहि, दानी बाबा दै छथिन। कतऽसँ एलियै? जी। कतऽसँ एलियै? घर? बाहर, बाहर। घर कतऽ छै? हैं? घर? घर उड़ीसा, रायरंगपुर से आए हैं। उड़ीसा, ओतऽसँ एलियै तऽ कए सालसँ आबै छियै? 10 साल। 10 सालसँ। हाँ। कहिया जल चढ़ेबै? सोमवार। देख सकै छियै जे ओ एहिसँ पहिले पश्चिम बंगालसँ छथि, ताहिके बाद उड़ीसासँ, आओर लगभग हर शहरसँ एतऽ ई कांवरिया सब आबै छथि आओर सुल्तानगंजसँ जल भरि कऽ तहन बाबा तक पहुँचै छथि। आओर ई श्रद्धा जे छै 10 सालसँ आबि रहल छथि। 10 साल एकटा लम्बा समय होइ छै, ताहिके बावजूद भक्तिमे कोनो कमी नहि छनि, बूढ़ होथि या बच्चा होथि। कतऽ घर छै? भागलपुर नगोछियाल। भागलपुर से एलियै? नगोछियाल। जल कहिया चढ़ेबै? सोमवार को। सोमवार को। कै साल से आबै छियै? आब 10 वर्ष से आबि रहल छी। 10 वर्ष। मनोकामना की लऽ कऽ जाइ छियै बाबा के नगरिया में एते दूर से? दर्शन करै लए जाइ छी बाबा के। दर्शन करऽ लए। तब पैर नहि दुखाइ छै? जे 1 किलोमीटर लोग नहि चलि सकैया से एतेक 110 किलोमीटर? बाबाके सब कृपा बाबाके छै। सब बाबा के कृपा छै। नहि बाबा घिचने जा रहल छै। देख सकै छियै जे कहि रहल छथि सब बाबा के कृपा छै आओर 110 किलोमीटरो कम भऽ जाइ छै। की नाम छै? कतऽ से एलियै? दोसरा से, बेगूसराय जिला से। बेगूसराय जिलासँ। कहिया जल चढ़ेबै? सोमवार के। सोमवार के। कै सालसँ आबि रहल छी? 6 साल भेलै। तऽ चलऽमे तकलीफ नहि होइ छै रौदमे? एते कड़क रौद छै, एहि बेर तऽ पानिओ नहि भऽ रहल छै। की करबै, बाबाके महिमा अपरम्पार। बाबाके महिमा छै, ओहिमे नहि बुझाइ छै ने? नहि। की नाम छै? कतऽ से एलियै? कतऽ से एलियै? घर? घर पड़ेगा कुदरा। कुदरा, ओतऽ से एलियै? हाँ। कै साल से आबै छी? आए थे का 6 साल से। 6 साल से? हाँ। जल सोमवारी, सोम दिन चढ़ेबै? सोमवार चलता है हमारे बरमहल। हर बेर? हर बेर। अच्छा, तऽ दिक्कत नहीं भऽ रहल छै चलऽ में? क्या है? एते रौदमे? भोले बाबा से ही फायदा है तो हम आते हैं तो साल भर के लिए रोग दुख दूर कर देते हैं। हमारे पास पैसे नहीं है, भोले बाबा के हद घर में कचहरी में लगा देते हैं, वही सब देखभाल साल भर करते हैं। कृपा से आबि जाइ छै। साल भर वही करते हैं, फिर आते हैं तो साल भर का दवा भोले बाबा दे देते हैं, चले जाते हैं। जोर से एक बेर कहियो बोलबम। बोल बम। देख सकै छियै जे कहि रहल जाय जे एक बेर आबै छी आओर साल भरिके जे कष्ट छै से बाबा हरि लै छथिन। एहि कड़क रौदमे 110 किलोमीटर आओर ताहिके बाद ई दण्ड प्रणाम, अपने सब ई अन्दाजा लगा सकै छी जे कोन तरहक भक्ति छियै ई आओर कोन तरहक शक्ति भोलेनाथ दै छथिन। ओ महादेव जे भक्त लेल किछु कऽ सकै छथि, से केहन तरहक असीम शक्ति शरीरमे देलखिन जे ई दण्ड प्रणाम करैत करैत एतऽसँ बाबा धाम तक, बाबा बैद्यनाथ के दरबार तक पहुँचता। आओर अन्दाजा लगा सकै छियै जे ई जे कड़क रौद छै, एहि बेर पानिओ नहि भऽ रहल छै, ताहिमे एहि तरहक भक्तिके सचमे जे छै से प्रणम्य छियै। आओर सचमे एहन एहनके, एहन एहन जे भक्त सब छथि तिनका सबके जे छै से सब गोर लागऽके बहुत बड़का ई सब कहि सकै छियै जे हिनका सबके गोर लगनाइ मतलब अपना आपमे एकटा पुण्य केनाइ छियै, जे जाहि तरहे ई सब बाबा धाम पहुँच रहल छथि, ई एकटा बहुत बड़का बात छै। बोल बम, बोल बम। बाबा नगरिया दूर है, बाबा नगरिया दूर है। हर हर महादेव। बोल बम, बोलो बम, बोल बम, बोल बम। बोल बम, बोल। देख सकै छियै, एहि एहि नाम साथे जे छै शक्ति आओर दुगुना भऽ जाइ छै। जहन जहन कमरथुआ सब थाकऽ लागै छथि, जहन रौद जे छै पैर पकाबऽ लागै छै, तहन बाबाके एक बार नाम जे बोल बम, भोले बाबा पार करेगा, से एकटा अलग शक्ति मोनमे जगाबैत अछि। आओर जहन अपना लगसँ अहाँ ककरो आगू जाइत देखै छियै तऽ लागै छै अगर ओ बच्चा चलि सकै छै तऽ हम किया नहि? आओर ई पर्सनल एक्सपीरियंस सेहो रहल है। 5 साल हमहूँ गेल छी काँवर लऽ कऽ, तऽ बहुत मतलब अद्भुत अद्भुत दृश्य रहै छै आओर अद्भुत शक्ति एहि समयमे शरीरमे भगवान देने रहै छथिन, जाहिके कारण लोक एक कतबो दूरी तय कऽ कऽ बाबाके जल चढ़ाबऽ लए पहुँच जाइत अछि। तऽ चलै छी फेर दोसर पड़ाव पर। एहि कमरथुआ सब सङ्गे हमहूँ सब आगू बढ़ि रहल छी डेगे डेगे आओर चलै छी दोसर पड़ाव पर एकर, आओर ओतहु फेर कमरथुआ सबसँ बात करब। आओर अपने सबके जे हमर सबके ई यात्रा अइ सुल्तानगंजसँ लऽ कऽ बाबा धाम तक, ताहिमे हमरा सब सङ्गे बनल रहू। हमसब फेर भेटै छी, ताबे धरि ला बोल बम।